जय मिथिला। हम रणधीर झा बाबा एम एस यू मिथिलामे व्याप्त कुव्यवस्था और मिथिलाके विलुप्त भऽ रहल संस्कृतिके रक्षा करैके लेल अहाँ सबके बीचमे और बहुत रास संगी साथीके आग्रह पर एकटा यूट्यूब चैनल, छोटका चैनलके शुरुआत केलहुँ हन, जाहिके पहिल वीडियो अहाँ सबके बीचमे प्रस्तुति कऽ रहल छी। हमर चैनलके नाम छी decode Mithila, D E C O D decode M I T H I L A Mithila. ई डिकोड मिथिला पर मिथिलामे व्याप्त कुव्यवस्था और मिथिलामे भऽ रहल अनेको तरहके विभिन्न तरहके समस्याके लऽ कऽ अहाँ सबके बीचमे हम वीडियोके माध्यमसँ आयब। अहाँ समस्त बंधु श्रेष्ठगण, भाई सेनानी और मिथिलाके लाल सबसँ आग्रह जे अहाँ सब हमर यूट्यूब चैनलके जाकऽ सब्सक्राइब कऽ देब। अहाँ सबके सब्सक्राइबसँ हमरा मनोबल बढ़त आ तखने हम वीडियो लगातार बनाकऽ अहाँ सबके बीचमे प्रस्तुति करैत रहबै। ई चैनलके एकेटा उद्देश्य छै, मिथिलामे व्याप्त कुव्यवस्था, एतुका सत्ताधारी, एतुका राजनेता, एतुका स्वस्थ समृद्ध और शिक्षाके मुद्दा और संगे संगे अपना सबके मिथिलाके संस्कृति जे विलुप्त भऽ रहल अछि ओ संस्कृतिके रक्षा करैके लेल एकटा छोट छिन और प्रतिदिन अहाँ सबके बीचमे किछु किछु वीडियो लऽ कऽ हमसब मिथिलासँ जुड़ल, मिथिलाके विकाससँ जुड़ल वीडियो लऽ कऽ आयब। अहाँ सब केओसँ आग्रह, अहाँ सब केओसँ अनुरोध जे हमर चैनलके सब्सक्राइब कऽ कऽ और हमरा मनोबल बढ़बैमे अपन अपन योगदान दियौ। जय मिथिला, जय माँ जानकी।